केना करै छियै? कला भगा देलियै, दिमाग नहि होब अहाँके। आया अहाँ कभी से देखै छी मोबाइल? तखन तऽ से हम मोबाइल नहि देखै छियै भौजी, तखनते से मोबाइल देखै छियै। मोबाइल देख लेलियै ने? जाउ उतरू ने गाछ पर से, ए, उतरू ने। कला उतरू ये? देखो दुनू कनी काल मोबाइल हमरा। खोइला उतर के चुपचाप घर जाता। कैला घर के से? काम धंधा पड़ले है पूरा, ओहने अइला आबि छियै जा कर। हाँ, अपना गाछी में बैठ के मोबाइल देखते कान हम जे कना धंधा करला बेसी बुझही। उतरू ना। ये गिरबै, रुकू ना, ई उतरै छियै, रुकू ना, ई गिराइयो देतै केना? उतरू ना। आ गिरब ना, टांग हाथ टूटत अहाँके देखा दे। अखन तक गिरती तब ये गिरती तब ने। जाओ ना घर, जाओ ना। नहीं करब हम कोनो धंधा, नहीं जाके हम सुति रहब। जाओ ना। तभी से मोबाइल देखली तऽ मोन नहीं भरल अहाँ के, पढ़बै लिखबै से ने। तऽ हम मोबाइल देखै छलियै तऽ इहो देखलकै, तऽ तभी से देख लेली ने तऽ भऽ गेलै। जाओ अहाँ घरे आब। अहाँ जे मोबाइल देखै छलियै तखन से तऽ नहि भेल अहूँके। तऽ हमर पर तऽ अहाँ करबै? आँय, हमरा में तुलना अहाँ करबै? चुपचाप कहै छी ने चल जाओ तऽ चल जाओ। मोबाइल में ई बिगड़ जेतै देखते देखते, जा। नहीं करब एकोटा धंधा, नहीं जाके हम सुति रहब, कहि देली। तऽ हम एरियाबो करब बढ़िआँ से। अपने नहि मन- करबै काम धंधा तऽ सौतीन नहि तन जतऽ रहू बैठल ततऽ ई सुंघैत सुंघैत चलि आबैत रहू। अलख निरंजन अलख निरंजन जय गुरुदत्त जय गिरनारी, अलख निरंजन अलख निरंजन जय अखनिये गुरुदत्त बैलेंसो जय सठ गेल। यौ बम बम, गिरनारी बम बम। अलख एकरे मोबाइल से कऽ ले। निरंजन। ये ने सुनू ने, बादमे अलख निरंजन करब। कहली कि देखियौ ने, भैया लग बतियाइ छलियै। हे भैया लग बतियाइत रहलियै, केना है भैया के कुशल मंगल सब? ठीक है, ठीक ए, है। टाइम पूछैत टेबल रहियै अहूँ सबके बारे पूछै छै में। हमरा सब दिया। हाँ, कहे बम बाप सब रे केना बा, रहै। बड़ा घूमल छी भैया सब जे रहै छै उड़ी सब में, कनिका हम तऽ सब देखियौ घूमल ने, छी। उहे आ कहलियै टाइम टेबल से ढुआ पूरी पठलियै कि नहि? हाँ हाँ, पठा। गाना ताना बनेलियै? अपने आप। केना नैहरा में सब केना हवा? सब ठीक है। आ की कहै छै? आ बाबू मरि गेल? हाँ, माय जिंदा है। ए, अब भाई के हाल समाचार कहू ने। सब ठीक है। ओकर बियाह कैली ने छोटका के? कहाँ अबियै, तहिया से जुआन भेली तहिया से कहाँ देख। नहीं अबै है, अपना बाप काम धंधा करे लगले, बिजनेस व्यापार। पाव रोटी फैक्ट्री खोलल की गे? नहीं, पावरोटी फैक्ट्री नहीं, चाउमीन फैक्ट्री। यहाँ गलत सुन लेने। चाउमीन? हाँ, चाली वाला होइ छै से? हाँ। बाप रे, साला ओहने रहे लेरबर लेरबर करे सार दिया बताबे, ओहने बिजनेस कर। बिजनेस तऽ बिजनेस होइ ने, आब समझदार भऽ गेलै आ देखलक वही बिजनेस में फायदा है तऽ उहे खोलि लेलकै अपन। ए, समझदार भ गेलै। माटी उटी खाइते है कि केना? केना माटी खैतै, आब जुआन सार दिया अब बड़ा माटी खाई। आब थोड़ी खैतै। आ गली देखियौ ने, मोबाइल के एम बी निंघटि गेलै हमर, बुझलियै? एमबी? हाँ, एम बी जे नेट से बात होइ करै छी। इंटरनेट कहै छियै? इंटरनेट। ए, हे, हे। एम बी कहाय। होइ छै, होइ छै। तऽ कनि मोबाइल दिअ ने, भैया से बात करै छी, हमर मोबाइल में बैलेंस नहि है। हमरा? हाँ। मोबाइल? हाँ। कहाँ रखै छियै मोबाइल संग में? हाँ, मोबाइल अहाँ नहि रखै छियै? कथी करबी हम मोबाइल लेके? आ ये मोबाइल तऽ सब रखे है आइ काल्हि के दुनिया में। हम न रखै छियै। हमरा बुझाय मोबाइल एहन चीज है जे आदमी से दूर कर दै छै, बुझलियै? हाँ, अपने तऽ आप नहि से बजै छी आइ। अपने साधु महात्मा के कथी, हमरा कथी? नहीं। न है तऽ मोबाइल दूर कर दै छै भौजी अपने आप से। हाँ हाँ, से तऽ दूर कर दे। कनिया के देखैत रहै छी चलबैत। ओ न दूर हो सकली मोबाइल से ये भौजी। हाँ, देखैत रहै छी वीडियो वो सब ना बनबैत ओना कोई न कोई चाही मोबाइलो चलावे के हाल जाने वाली। हम लोग घर में हमरा ससुराल बात करे के है, मम्मी ला बात करे के है है कि ना? हाँ, तब हाँ। केकरो अति टिप टाप करे तब ना बातचीत होते। नहीं नहीं, ओ तऽ टिप टाप करबे करे है, वीडियो सब देखै छी बनबैत रहैया ने। ए। से हम देखैत रहै छियै, कखनो काल देखै छी। ए, तऽ कहलियै फोटो न घिचाती अभी एहिमे? घिचतै की? या इंटरनेट नहीं तऽ घिचा जेतै। फोटो घिचा जाइ घिच है। देतै, एगो घिच देतै भौजी। अहाँके फोटो घीच दे ने। लाउ, घीच दै छी आ भैया घर वाली के कहैत रहै छियै तऽ ओ कहै छै ड्रेस पेनहु। अब फोटोवे घिचावे ला जाउ ड्रेस ए। एहने में घिचू तऽ कनिका। घीच दै छी, अहाँके भैया लग पठा देब। थम थम, कनि झापे तू। अलख निरंजन अलख निरंजन जय गुरुदत्त जय गिरनारी। घीच देली बौआ। एकटा विष्णु जी के स्टाइल में होइ छै। विष्णु जी के स्टाइल में। शांताकारम घीच देली बौआ, घीच देली। शांताकारम। वीडियो बना दियौ ने भौजी एगो। आइए बौआ, थोड़ा सा पोज दैत रहे एना क एना क एना क, तऽ अहाँ हमरा के दियौ ने। हमर पोज विष्णु जी के देख के हम जीवन जिए के छी सिखले भौजी। हाँ। तो हुनके चरण कमल के छाप पर न चलबी हम। तऽ एहने पोज देबै। अहिने अहिने भौजी। तऽ वीडियो बना दू। बनेलिए न जे? नहीं, फोटो घीच देली। बनाओ बनाओ एगो वीडियो। ले बना दू। शांताकारम भुजगशयनम बनेलिए? बनबै छी। अच्छा ठीके है, रह दियौ रह दियौ। कहलियै हाँ। कथी के चक्कर में रहै छी अहाँ सब लागल? हम कहै छियै आके हमरा जरे भोर साँझ चलब, 10 मिनट घूमब, 15 मिनट ध्यान कऽ लेब, अलोम विलोम कऽ लेब, तऽ ई सब कोनो खराबी करै छै शरीर के थोड़े? ये बौआ, हमरा फुर्सते नहि होइ है, नहि देखै छियै? सीधे कहियो ने मोबाइल से फुर्सत नहीं होय, बगैर मोबाइल के अहाँ सबके काम से हब? तऽ हम- अभियो हमरा टोकली अहाँ कैला? मोबाइले के जरूरी है तब ने। हाँ तऽ बौआ, बात अहाँ बुझबे करै छियै। ओना घरवला परदेशमे है आ की कहै छै, नहि बतियेबै ओकरासँ तऽ दोसर छोरी मुँहके चक्करमे पड़ि जेतै, ताहि खातिर बतियाइ रहऽ पड़ै। विश्वास न रहि गेल है, शंका बेसी भऽ गेल है दुनिया में। हाँ तऽ दुनियामे तऽ शंका भए गेल है, बात तऽ है। ठीक है भौजी। तऽ जाइ छी बौआ, हम देखै छी अहाँ लग नहि है मोबाइल तऽ दोसरसँ बात नहि कोनो करबै बात, नहि कनि। कोनो बात। अलख निरंजन। हे प्रभु, ई दुनिया में कौन चक्कर चला देलिए? घर घर देखा एके लेखा, बगैर मोबाइल से न कोई सुते छै आ न कोई उठे छै। पावर जा टकला कहीं के। केला भगा दै छो। मोबाइल देखे छलियै। कभी से देखै छलियै? तू देखै छ तभिए से हम देखै छियै। हम तऽ बड़ी खामे लिया। हम अखिनता एलियै। के कल को हमरा मोबाइल में देख लागे? अपने से बैठ के देखै छियै। जा भाग ऐसे। कैला मार छ भैया के मोबाइल देख लेल कत? तोरा अगर धूप अगरबत्ती देखी, भाग जा। कन के देखा दे। हाँ भैया, कन के देखा दे। उ वाला देख लेने छै तऽ उ खत्म है दह धरिहा। हाँ भैया। गे गे गे, बाप के धाक चली ओइला आय। पूरी हाथ करम ना। मारबू एक चमेटा कनपटा में तो दांतिया लगा देबू हम। हां जा जा। सब नहीं जा देखा दा कर दै छियो। अरे अब्बे, बाप किन देने हो मोबाइल आय? ओ एक रति मोबाइल देखलक तऽ खिया गेल। खिया गेल। चल चल निकल। आ तो मोबाइल हो तो ओतऽ घमंड केला करै छै। हाँ तो तोरो मोबाइल तो तहु देख के घरे जो नहीं के खेत देख दिए केकरो। हम कन के मोबाइल देख लिया, हमरा नहीं भैया को जो ऐसे हमरा मोबाइल देखे में डिस्टर्ब है। मोबाइलो कन को देख ले खा के। अभी भैया के कह। जा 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 जा। केला मारला? अब भगले कुछ जब दे हम कह दी उठ ले लेके कूद आओ। नहीं बात बुझा लग जाएगा। भगले कत भगले कत आना सार चाहिए रहली मोबाइल देखी तो कहुआ जाके नुका के तो किया नहीं गेली, केना एका सबके था चल जाए है के ये भोला मोबाइल देखी। अब आज के देखा लागल भाई, अभी हम बतियाइत रहती तो सार घरों जाके कह देते ना, सब ला जाके कहती कि फला जो बतियाई है, एना में दिक्कत भ जीते सार। ऐसे बने हम देखी छले रील से तही में ठीक हवा। कोई है घर? अहिला कि बजबै तऽ कहते पागल जी का बजित रही। अभी घरे रहते एलिए तऽ खाए ला तऽ देत हमरा कोई। गे कहाँ रहै छै बौआ भरि दिन? गेल छली गाछी में। कथी गाछी में? हैं हौ ओहने गेल छली घुरै ला। ओहने कई दिना चुकले काम हो कहीं तभिए जो ओहने वाला आदत छोड़ दे हमरा लोग। ई सब न बढ़िया चाइल होइ छै, लोग कतौ बिगड़ि गेल बुझली। ओहने कहीं घुमली काम रहते तब न जते खाय ला ला केनका। हम नहीं दै छी खाय ला, कह के बौक के देता खाय ला जे गाछी मोबाइल चलबै छते। आ तू के देबे केनका खाय ला? त हमरा भूख लागल हो लाबे ना। हमरा हाथ गोर नहीं है के कह बहू के देता खाइला। तोहर बहू मोबाइल देखता, हम कान घर में एकरा खाइला दे कर के। तो कथी करे एलिए घरे? आराम कर ले आली। जो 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 आराम कर। गाछी में कनिया कहै छलै छोड़ न मोबाइल कनी देर में चलै है, हमर मोबाइल सन तक ह न तोहर उ वाला वीडियो कते वायरल भेल छ। हाँ एगो हमरो जरा बना लेबह तऽ नहि वायरल भऽ जेतै हमरो में? तो बना न दीदी, हम कहाँ रखने छियै। होतै। कोन गीत पर बनैया? अहाँके जे बढ़िआँ लगैए से बना। रुक, कैमरा से बनबै छै बुझलह? तोरा गीत गाबऽ लए अबैत रहै छन जे तू अपन वॉइस पर बनेने छ दीदी गे दीदी गे वाला, ओही पर हमरा बन। ए दीदी। हाँ ई फंड ककर है? देखो न नीमन से ककर फोटो है, तोरे घर वाला के छ अखनी घिचलक हमरा से। लू दीदी राखू। आ कैला फोटो घीच देलियै? हमरो कहैत रहे घीच दे लागी तऽ हम नहि घीच दैत रहै। आ कपड़ो न पहिरने एगो फतिये लटके नहि है के हमरा है, ओकरा वही में नीक लगे है तऽ उहे में उ रहतै ने। दीदी हमरा ओहन नहि पसंद है, एकटा फतिये उतिये रहे लटके ने तऽ। आइ है तक मतलब तोहर घर वाला जे भेष में रहै छै से भेष में तोरा नहि पसंद छ? नहीं दीदी हमरा नहीं एको रत्ती पसंद नहीं। ए पसंद नहीं तऽ आब चेंज करे वाला थोड़ी है, आ पसंद रह नहीं रह ओकरे तर में तोरा बास करे के हो बुझल। ओना कहत बम में कथी खराबी है, कते नीक है स्वभाव, नशा पानी नहीं करे छ, एना ओना से मतलब नहीं राखे छ, हमरा तऽ बड्ड नीक लगे है स्वभाव। एने ओने से मतलब नहीं दीदी, ओकरा ओकरा तऽ अपनो घरवाली से मतलब नहीं है एको रत्ती नहीं। केहन बात करे छ, अपन घरवाली से ककरा मतलब नहीं रहे छै? हम कुछो करबे नहीं दीदी तऽ हमरा रोक टोका नहीं हेतै, ओहि दुआरे कहली कि हमरा से कोनो मतलब नहीं ओकरा। से बात नहीं है, पागल छ तू। देख सब सब लड़का के सब मर्द पुरुष के ना अलग अलग स्वभाव होइ छै, जब तोरा पर ओकरा ऑलरेडी ओते विश्वास है तो तोरा कैले रोकता टोकता से कहता? आ कते मर्दबा होइ छै शंकालु, तऽ उ शंकालु नहीं है। बुझ गेली दीदी, ओकर बड़ाई हमरा लागी नहीं करू बुझली ने, नहि रोके टोके ने ताहि दुआरे छी हम, एना रहती कहिया कतऽ चलि गेल। ए कहिले रुको ना दीदी वीडियो वीडियो टेस्ट कर। हाँ करै छी, एक्शन करै छी, कैमरा एक्शन। दीदी गे सैया गेल परदेश, आहा ओहो हरा दिन भैंसुरवा हमर। आइया कथी करे एलियै आइला? हाँ भूख न लागल हब हमरा, आह उह रहै छै करीब। भूख लागल है जे अहाँके तऽ अहाँके बहिन नहि हबे घर में, ओकरा कथी देला तऽ नहि होतियै? उ बहिन दिया हमरा कहै छियै। हाँ तऽ बहिन दिया कहै। अहाँके न मालूम हब उ केहन हाल में है, कथी अहाँ कहि देलियै जे उ पिता आयल ही मारे बुझलियै? आ हम कहलियै के बौआ एखन हमरा खाय लागी दे, ए अपन बहु मोबाइल चलबै छौ बैठ के गाछी में, आ हम कहाँ दुनी खाय ला देबै तेना कही। एकरा हमरा घरवाली के आ हमरा बहिन के ग्रह न मिलै छै। हम कहै छी हिल मिल के रहबै घर में तऽ कथी कथी हो जतै? हम नहीं कुछो कहलियै अहाँ बहिन के बुझलियै नहीं? तऽ कहला उ पिता आयल ही आई अपने मने। तऽ हमरा जरा मुँह लगबै छल तऽ कथी छोटबे के मुँह, जेठ के मुँह लगेतै तऽ छोड़ि देब ओकरा हम। तऽ से बात कहू ने जे मुँह लगा लेलक, कहाँ मुँह लगा लेलक केना? केना? हम एहि लए बैठ के माय जोर बात कर छी बुझलियै ने? ओ मोबाइल मांगे छलै हमरा देखे लागी तऽ हम माता जोर बात नहीं कऽ ओकरा दऽ दी मोबाइल देखे लागी। नहीं ठीके है, बतियाइ छी ने तऽ परसुओ खुना तऽ अहाँ अपना माइए से रही बतियाइत तऽ ओहि छोड़ीके मारि देली, इहे बात नहि रही कहले हमरा। आ फेर आइयो आइया तऽ माता जोर नहीं बतियाउ तऽ ककरा जोर बतियाउ? अहाँके शंखा लगे हमरा पर सोना बजै छियै? हमरा केकरो पर शंखा न बात लगैया। कहू तऽ कैले बढ़बै छ, जे बात है से अथी कर न। आब न नहीं धो ओ तऽ बहिने दाखिल ने, ओकरा कैले बात कहि दै छ? ये दीदी बात करैत रहै छै ने तब हिते कहैत रहे दुनू भौजी मोबाइल दूना नंगो चुंगो कऽ दैत रहै है मान लू तऽ मारबै हम ने। कहै छी अहीं दहब मोबाइल, जेना हमरा घर में एके गो मोबाइल हमर कनिया रहै छै लेले, तऽ अभी भरि दिना मान लू बाते करतै हम न देखै छी, हमर बहिन तऽ देखै छै। 10 मिनट ओकरो देबै कि न देखे लागी? अहाँ भरि दिन अहाँ बतियेबै तऽ कभी लेतै उ? ये बौआ ओ बात तऽ ठीके कहै छी, आइ काल्हिके जमाना है 10-15 मिनट मोबाइल देखबे करे है, आ दैये देबो तू तऽ कथी भऽ गेलै? बच्चा आब थोड़ी है, जुआन भेल छै। न दै छी तऽ देबे न करै छी साफे बुझलियै? आइए दीदी घर के लूर ढंग सीखते तऽ नहीं होता है, ससुरा में कामो लगता है, मोबाइल देख के कथी होता है? आइ है तऽ आइए। 24 घंटा कामे न करतै। ठीक है, अहाँ ओकरा तऽ हमरा बहिनके चरदानी कहि देलियै काम सीखतै तऽ अहाँ तऽ एते काम से सीखले तऽ कहाँ हमरा कहियो कोनो काम नजरमे अभी अहाँके एहि बेर तक भूखले बौआइ छी अहाँके हबै कनिको सुरता हमर घरवाला खैलक कि न खैलक? कनिया। गाछीमे अलोम विलोम करै हमरा छै हवा लागी नहि छलै सुरता, हम कहलियै हमर नानी छिते के तऽ एते तऽ तो कतौ ओना थोड़ी होए है कनिया, आँय घर वाला घर वाली केहन से रिश्ता नहि रहै? भौजी, एकरा से साथे घरवाला सुरता। के खिया के तब लोग की कहै छै गेल आराम तराम करे के लागी कतौ बैठल आ ई देखियौ ने, खेनैयो नहि आ है देखियौ ने, मोबाइल है। आ देखियौ ने, बुझाइ छै केना घुटि जेतै हमरा तेना मुँह करै छै। ए हो ना कैले करे छ, लोग जे सुनता तो तोरे पर थूकता, कहते केहन है घर वाला के केयरो नहीं करे, खाइयो ले नहीं दे है। एकरा सबके जते छी फ्री छोड़ि देले ने भौजी, न कहै छै हल्लुक सवारी घोड़ा फौद कर रहा है, वही बात हो गया। हाँ तो अहाँ जे ध्यान नहीं देबै मरद पुरुष भके तो ओहिने रहत, अखनी घर वाली उदाम है, काल्हि के दिन में बहिनो ओहिने भऽ जाए तब निमन। घर वाली तऽ नहीं उदाम दीदी, बस बहिन सही में उदाम भऽ जेतै। तो तू तू राखबह स्थिर से तब ने भऽ जाए, कथी ओहि मतार दाखिल होय है, आँय ओकरा जेना सिखबै तेना करे है। दीदी हमरा बात में नहीं चले ओकर बहिन। हम कहै छी अहाँ छी नमहर जेठ छी अहाँ, जब अहीं रहबै 24-24 घंटा मोबाइल में लागल, बच्चा लगतै कि नहि भौजी? लगबे करते की, कैला ने कहते कथी देखै है नहीं देखै, से ओकर ओकर शंका होइत रहे ने। तऽ कहाँ बुझै छै हमर घरवाली ई बात। आब हम अहीं लागी जबै लड़ाई करे तऽ हो जतै लड़ाई, रुसि रहतै, फेर बाद में ये, हमरे मनाबे पड़त, हम गोरधरिया हम करे। एकटा बात कहब, देख कनिया तोरा हम कहि देलियै जे तोहर वीडियो वायरल भऽ गेल, वैसे नहि होइ है, उहे करना से होता पेट भरता, वीडियो सब वायरल करल होता वैसे होता कि घर में काम धंधा करे पड़े है। आ हम न सुनै छी कोनो वीडियो वायरल केहन केहन होइ छै, अहाँ न छी देखले? लेडीज सब छोट छोट कपड़ा पहन लेलक आ एके बेर एना एना कऽ देलक ने, ओ वीडियो वायरल हो जाइ छै। हाँ आदमी विकृति फैल गेल छै। हम सब साधु महात्मा सब बहुते बाबाजी बनबै छै वीडियो, हमरो सबके जे ध्यान करै छै ने छियौ जे साड़ी लगेने छियै देखी तो कहे दू ने, जे ध्यान करै छै ने बहुत बाबाजी वीडियो बनबै छै, 200 400 500 से बेसी व्यूज न जाइ छै। जट्टा दाढ़ी वाला के न देखै छै आइ काल्हि कोइ, उघार देह वाला सबके देखै छै। हाँ ये उहे जमाना चले, हम आ कथी एकरा कहै छियै आ एकरो वायरल होय के मन है, मतलब ई हो ओहन कर्म करब न, न तऽ हम तऽ जिंदे में शर्म से डूब के मर जाए। हम कथी कहै छी मोबाइल अहाँ अपना लग रखू, बुझलियै कि नहि? न घरवाली के दियौ न बहिन के दियौ। ई मानतै? मानतै? पहिले नहि मानत तऽ मनाउ। मोबाइल देबे हमरा राखे ला? नहीं देब हम मोबाइल, बुझलियै ने? हे घरवाली बेकहल भऽ गेल, अखनिये कहल में रखबै तब होत, नहीं तऽ उदाम भऽ जायत। मारि करे में तऽ हम न सकब। आ मारि करे में नहीं सकब तऽ ज्ञान से समझायब कि केना के समझायब से तऽ अहाँ जानब। पहले खाय दू हमरा कनिका। के साथिन गए सागे दीदी खाय लागी काट के तने हतिया हम अते बात कहिन कहतियै हैं। ओ अपना मोबाइल चलाता, हम कन काट के दियो ओकरा खाइ ला। सागे के कहि ना मोबाइल किन देता, पर मोबाइल चलबा के शौक होता कला न कहै छी किन देतौ। हमरा भाई तो तोरा मोबाइल किन के देन त वीडियो बनबै छी। बेसी जे मुंह लागल बात ना तऽ देखै छी मारता, ए मुंह के मारता। देखै छी हम भाई खौ मारता मारता। ए, सोचिन के मार देबे करबो हम अभी तऽ। कला कला झगड़ा करै छी के हैं? कथी है? कला झगड़ा करै छी? समझे में बहु कितना हाथ हमरा से पूछै छियै हैं? ले, अब बहू के समझावा त नहीं आता। कई बेर छी कहले जे मिल मिल के रह घर में, तो सब दिन रहे छै लड़ाई उठबी घर में कला के हैं? हमे लड़ाई उठबै छै हमरा कहै छै कुछ बुझलियै ना कहू ने वहां दुलारुआ बहु के हम कट कर ले तू हमरा न जानै छी भौजी हो तू तोहर झगड़ा कला करै छी के? झगड़ा हम कर छी कि तो बहू कर छै हम हैं? करे झगड़ा। ए बाबू लड़बे करबे, ए ए ए ए कथी ए, लड़बे करबे तो कथिया लड़ब ना तऽ कथी छोड़ देबै ओकरा। भाई खाओ के के बेटी भाई सरा दे चाकू ने बना के तोर भाई के खा लेबो। जे शांत हो ना, शांत हो ना, कला झगड़ा करे लगी। मारी के बियाह हम ओकरा से पूछा ना हम झगड़ा करै छी हौ? कला झगड़ा कलिए ओकरा से पूछो हमरा से पूछो, बुझलियै ना? कह दै छी एकरा की मोबाइल जे मन हो ना, जे मन हो तोरा दुनू के कल कल जे मन हो चले। हम जा तो पूछा के हाथ तो भैया चल जतो तो दोसरो सा करबे भाई कहू की खुला खाइए, खुला खाई जाए जाए नहीं जाना। चल चल यही लागे रहू तोरा सबके दिल रात के झगड़ा देखे लागे आ जाइ छी काशी आ कहियो घूम के ना आबू घरे। नहीं नहीं हम बुझ गेलियो हे, तोरा सबके हमर जरूरी ना हो, तोरा सबके मोबाइल रहतो ना तो सब चीज पूरा हो जतो, त कैला रहू घर में। हम जाइ छी काशी, छोड़ब कि ना पैंट खुला तमर नहीं करबो झगड़ा ये भाई भौजी भैया के रोकू ना। ए रोकू कहा दे, छोड़ब कि ना? छोड़। अभियो कहै छी बढ़िया से रहिए, बुझले? अलख निरंजन अलख निरंजन जय गुरुदत्त जय गिरनारी। तोरा सबके हो हमर जरूरी मोबाइल चाही, अहूँ के तो मोबाइले चाही। ई सब हमरा चैन से घर में रहे न दैया। जब अबै छी घर में लड़ाइए उठल रही। हम कहलिए वैसे बढ़िया हम चल जाइ छी काशी प्रयाग, कहीं शांति से तो रहब। बुझली? एते बात कहलिए एकरा तब ओइ नहीं बुझलकै या। ई बुझतै आ इहो न बुझै छै। आइ गे आइ हम तहने छियै। दिमाग नहीं है। आप कतो न कहबे भैया के नहीं जाने भैया हो। आइ अहाँ सबके मोबाइले से प्यार है, दिमाग नहीं है दुनटा के। कतो न करबे भैया। देखलिए भौजी, अभी हमर बहिन कहै छै कथू न करबे, लेकिन हम जानै छियै एकरा आ एकरा दुनू के मोबाइले से प्रेम है। भोरे से भूखले छी, कोई खाय ला न देले हो अभी तक तो। अहे मोबाइले से प्यार छ, ओते समझेले ओते बात कहले तब समझ में नहीं आयल तोरा के। छे, कोन आदमी से तू सब क्या नहीं गेलिए? हट हट के बो, हमरा जाय दे, जाय दे। बम बम ये बम बम न जाब एके गो शर्त पर, बुझली? हम आगे भरे के साथ हमरा मंजूर है के। मानबी तू? मोबाइल ला भौजी, हमरा रहल से ठीके बात कहले। ठीक, हम वो बात समझेले ना जे निमन के लिए मोबाइल हम अपना ल धलू, दुनू के दिमाग खुल जाए। हाँ, आइ के बाद मोबाइल न मिलतू बेसी तोरा सबके। त ये काल सलाई झगड़ा के बुझलिए, एकरे काशी में जे भसा देबी ना तो टेंशन न रहत घर। भसेबै कैला आँय? कखनो काल फोन तोन अबै है तखनी देब, ओकर नहिरे से फोन दे त बतिया के फेर अहाँ तो लग सुन लो, अभी के बाद जे भौजी कहिए से है फोन आए तभी हम अहाँके मोबाइल देब। न अति फोन तो फालतू मोबाइल देखे के ना है, देखे के ना है, खाली बातचीत करे के है मोबाइल से। तू बुझ ले, बुझली? पहले के जमाना के लोग मोबाइल नहीं देखे तो कथी बात है, जहाँ तक टीवीओ नहीं रहे घर में, अखनी भर भर दिन मोबाइल में ढुकल रहे सब। बात हमर मानबी कि ना? हाँ मानब अहाँके। कैला भौजी तो हम साँझ से बैठ के मोबाइल नहीं होता, बुझला कि ना? साइये बसोल हो सिंगारो है, चाहे साइये पर पेटो भरा है, बुझला कि ना? साइये चल देतो तो कथी लेबा मोबाइल है। हम लड़ाई पीट में न सकै छी भौजी, बुझलिए? तैला हम झगड़ा करे चाहत न रहे छी, लेकिन एकरा सबके फेन कहीं 10 दिन निमन रहते आ 11वां दिन में कहीं ओहने न करे। नहीं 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 कुछो करब। चलो ना भैया खाइला। जाओ ना, जाओ ना बम बम खाइ ले दे, जाओ ना। भूख लागले हब तो कथी कही? समझ में चल ले एकरो सब। चल। तो एक बार गे एहन मोबाइल के लत हम नहीं देखने छलिए, इहे सब है पागल।